बड निमन बात कहला डॉक्टर बाबू। हमरा घर में कते नून पड़े है से जाने छा, लेकिन कई घड़ी कखुन तक कथी करे है सब घड़ी तू नहीं रहे छा, हमरा सबके भोग पड़ी ना। जेना बुझाइ छै अपने दुनू प्राणी बड़ दूध के धोइले, जे गलती करै छै से हमही दुनू प्राणी। हे दूध आ पानी के बात नहीं करी हमरा ला, बुझली न? तखन तऽ जे नहि होतौ से कऽ के फेर धऽ देबो, नीचा से ऊपर तक उगटे लगबो नहि तऽ कतौ अथियो नहि रहतौ। नहीं नहीं, हम एकरा गोर लगबै। देखी छथिन एहने जबरदस्ती खाली झगड़ा करैत रहै छै तऽ कहैत रहै छै बोले छोटकी बदमाश है, बाजे वाला धंधा करते तऽ नहीं बजबै हम सब। देखलिए डॉक्टर साहब के आयल है घर में, एको रत्ती लाज विचार है केकरो? आ लगै छै ओकरा पैची कर। ताहि दुआरे हम चाहै छी जते जल्दी होए भऽ जाए, हमहूँ एकरा सबसे हाथ धो के बैठ मन होय तऽ खायब चाहे भूखले रह। नहीं, सोच तऽ बढ़िया हो। एकरा सबके देख कऽ हमरो बुझाइ छौ जे एकरा दुनू के तू अलग अलग कऽ देबा तभी तोरो चैन। डॉक्टर साहब, अहाँ तऽ सब बात जानले छियै। आँय, 7 कट्ठा खेत ऊ छै, 5 कट्ठा ऊ छै, आ जे छै कनिका घराड़ी छै, 1-1.5 कट्ठा घराड़ी। आब ओहिमे से केना की होतै? घरमे तऽ कमाइ है आ खाइ है। ओ जे कहबै कोठी के कोठी चाउर आ दालि, से बात तऽ नहि, कमतै खतै। नहीं नहीं बाबूजी, 10 धूर जे जनकपुर में जे घराड़ी है उ कतऽ चलि गेलै? हे एहन बात नहीं बजिए, बुझली कि नहीं? जनकपुर के जमीन दिसन जे तकले ना तऽ आँखि निकालि लेबू सीधे। जनकपुर के जमीन ओहने नहीं है, बुझली? हमर जते घर गहना रहे सब बेच के हम किनने छी, ओहि के दिसन सोचबो नहीं करिए। एकर घर गहना किना के बेचा के जे किनैलै ताहिमे हमर नहीं होते। हमरो घर वाला तऽ विदेश खैट के जे 7 कट्ठा किन ले खेत, तऽ हमहूँ ओहिमे केना दऽ देबै? हमहूँ ओहिमे से नहीं देबै। हमरा देती तऽ देबै, नहीं तऽ हमहूँ नहीं देबै। अलुआ नहीं देबै, कला नहीं देबै, साथे से फाइट के लेबो। तऽ हमहूँ लेबै नहीं जनकपुर वाला से, हम केना लेबै? नहीं दे तू जनकपुर वाला। स्थिर से बात कर ना। देखै नहीं छह? कथी देखी छी ने? छोट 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 बड़का के कहीं को इज्जत कल के से देखलो तू? ठुसला कथी आय, ई ठुसला कथी? हमर साई कमाए त ठुसला ओतऽ तऽ लगली ओ देह में से दुगना। हे, ई बात बढ़िया बात नहीं होइ छै। बुझे न तखुनता से बैठल छी चुपे चापे तऽ कुछो नहीं, आ उ कनिया भऽ के हमरा लग बाजि रहल हवा। रे ओकरा कहै चढ़ि के। छौ से तोरो कनिया तऽ उहे बात करै छौ ने। रे जतेक कोई जर में जतेक चीज किनेले सब में से होते, सब चीज के सबके हक है ना। तऽ हमर बात ना देख देले रहे गहना नहीं कोनो, हमरा ई सब देले रहे। तऽ हमरो घर वाला कमा के किन ले छलै, कहू ई सब कोइ में भेटल कैसे? तोरा देह में तो लगा देली ओतऽ से कतऽ से। तऽ ना देह में ई लगाबे कोनो तो बात लगे नहीं पड़े। लिखा। बाप, उ जनकपुर के घरारी है ना, दे तोरा भैया के, हम नहीं लेबे। हाँ हाँ, अहाँ छोड़ि दियौ ने, अहाँ तऽ बीच में बजबे नहि करू। तऽ हमहूँ कहै छी कि ओहि 7 कठुआ में से एक औंठा नहि हमहूँ देबै जेठका जेठकी के से बुझि जाउ। तोहर जीत चले हो ने, जब लड़का कह रहल है हमर भाई दऽ दिह तऽ एकरा कैला बजे से कह तऽ भाई। भाई के देख के हिनका सबके जरनी बढ़ले आ भाई के लई लागी हफसे लागी, केना भाई छै एते टका करे? फेर फेर बजे। हमरा तऽ बुझाइ छौ काका, हमरा बेकार बजा। नहीं नहीं, हिने सब कथी नहीं। छोड़ दियौ ने, कैला झगड़ा करे? अहाँ बीच में नहीं एकटा बाजू। बात कहै छौ काका, हमरा बजेला तऽ हमरा बाजेला। कह ना। हमर बात मानबा तो सब तब हम बाजब। मानव की पंच के कैला बजबे यार लोग? उचित होती से करती। तऽ सुन, उचित बात हमरा हिसाब से जतेक हम जानै छी ताहि हिसाब से हम कहै छी। देखो, हमरा हिसाब से जाले तक जर छा कोई कमेलकै, केकरो नहिरा से देलकै, विदेश से कमेलकै, चाहे मेहनत कऽ के कमेलकै, ओहि संपत्ति में सबके बराबर अधिकार होबक चाही। देखै छी कि नहीं आय, पंचो जे है ने से मुंह देख के मुंगा पसी है। तू चुप ना, कह रहल है, पहले सुन ना, पंचो के बात सुन पड़ी ने, पहले सुन पहले। सुनबे तऽ करै छी। आ, कह। करै छी कथी हम? कह बाबू, कह। रे तो सब हमरा बाजब पूरा देबे ने केला, बीचे में लुक ले छा, त एना होते? एना के कखन तो टुंगिएते बात से कह। हम कहनहु छलियै ग, हम एगो के सलाइन ठेक के आयल छी। देख, कनिका देर आरो रुक, होबऽ वाला रहते होते आ नहीं होबऽ वाला रहते गिजोगन होते तऽ की करबै हम? जीवन हमरा ओहने काटऽ के। की कहै छला डॉक्टर साहब, कह ना, नहीं डिस्टर्ब होतो, कह आब। तो सब तऽ बीच में हमरा बाजी नहि दै छा। अच्छा ठीक है, सुना, हम जे कहलियो जे जाले तक जर छला जते कोई कमेला सब संपत्ति में सबके अधिकार होइ छै। आब रहलै बात एकरा, तऽ एकरा तऽ तोहूँ जानै छौ जे तोहर भाई के ई अवस्था भऽ गेलै। आब एकर गुजारा केना चलतै? तऽ तू जेठ भाई छह तऽ ओ तोरो सोचनाइ आवश्यक है। ओकर ठिक्का कि नहीं रे जब फाट फटबल होबे करते त आब देखऽ के लागी कोन बात रहि गेलै सही बात कहली अहाँ कहियो कहियो ना तो कथी लगे अथी कहले है भैया कह देते से बढ़िया रहते नहीं अच्छा ठीक है तऽ एना कर तू कहै छह जे बड़ मेहनत केने छी जनकपुर के जमीन कीनमे तऽ जनकपुर के जमीन तू राख ला आ विदेश से खरीद कऽ तऽ इहो पठेने है जे सतकठवा कहलो किनाल है से तऽ सतकठवा उहे राखि लो आब हमर बात मानबा ने अच्छा ठीक है सात कट्ठा ओकरे रहलै तऽ हमर जनकपुर वाला रहलै तऽ ठीक है एहिमे हम मंजूर छियै आ बाकी रहि गेलै ओ पाँच कट्ठा के जे टोप लागल है आम के ओ हमर होते आ बुढ़बा बुढ़बा के लागी कथी सोचलो ह बुढ़बा केना गुजारा करतै केना रहतै रे बुढ़बा केना रहतै बाबू छः महीना छोटका ला रहतै छः महीना हमरा ला रहतै ओना होइ है जीवका सब रहै छै दैत बूढ़ पुरान के नहि फेर बजे जब बज रहल छी हमसब तऽ कैला बजती उसे कहता नहीं, ठीके बात बजले ने उ उ खराब बात तो नहीं ने बजले ओ कोई रहते जाले जिंदा है ताले ओकर रह के सहारा तो चाही कि नहीं चाही ई जे घर है ना अपने जे उ जिंदा में तोरा सबके सब चीज दऽ दो तो तू आई निमन छ आ बिहान भने पूछबह अच्छा ठीक है जे घर है ना घर बुढ़वा के रहते आरो कुछो घर में तोरा सबके नहीं चाही कथी कहै छी अहाँ हम कथी करबै अहाँके बुझाइ बुद्धि भ्रष्ट भऽ गेल हबे घर जे कहै छी रहतै तऽ रहब कतऽ घर घर केना दऽ देबै हम आँय कहै कि ना अहाँ ई जे कहली छह महीना ओनी रहतै छह महीना एनी रहतै कैला रहतै ओकरे मे रहतै उ नहि रहतै एनी हम नहि राखै छी रे पतित रे जे जे कहै छौ घरवाली सेहे से तो करै छै लेकिन एगो बात सुन ले जाले हम जिंदा छी ताले हम केकरो सहारा नहीं चाही पाँच कट्ठा खेत ओहिमे से हम जीविका रखबो हम केकरो में नहीं रहबै हमरा जतऽ मन होय ततऽ रहब और ई पाँच कट्ठा खेत जाले हम जीबौ ताले हम केकरो नहीं देबो हम मरि जेबौ तऽ दुनू भाई में जे मन कर काका लेकिन जाले जीव ह ताले तो केकरो सहारा लिए पड़तो केकरा में रह के विचार होतो वो हमरा इच्छा पर निर्भर हो रे ई तऽ खोलिए के कहि देलकै अब बात रह गेल एकर एकर परिवार हमरा कहते रह के तऽ रहब नहीं तऽ पाँच कट्ठा खेत है अपना वही अनुसार गुजारा कर रे हम तोरा रखबा हमरा जेना कहते हम कमा के खिएबा काका एहन बुढ़ारी में आब तू अपना हाथ से चूल्ही जोड़बा ई बात हमरा ठीक नहीं बुझाइ छै ई कहै छौ ने हम रखबै हमरा में रहि जा हमरो हिसाब से तू एकरा में रहि जा हाँ ताकि एकरो सहारा भऽ जाए हमहूँ से कहै छी अगर बाबूजी हमरा सब में रहतै तऽ हम सब ई घर में रहब नहीं तऽ हम सब ई घर छोड़ के चलि जेब हम नहीं रहबै एकरा सब तनी बात के बुझो आ बाबूजी रहथिन तऽ हुनको सहारा रहतै आ हमहूँ दुनू गोरा के देखभाल कऽ देबै बुझल ना बात ठीक है तो जेना करबो तेना सही रहतै। ठीक है ला आइ दिन से फेर विवाद नहीं हुआ चाहिए से बात हमरा लेटो होइया भऽ गेलै ने बात खत्म तऽ ओनी न पूछी आप पूछे के कोन बात है सब चीज के बात क्लियर भऽ गेलै तऽ आब पूछत पूछे के कोनो बात नहीं अपन अपन जेकरा जे फाट भेलै है ताहि लऽ कऽ अपन गुजारा करू ए केना के जिंदगी चलायब से बात अपन अपन सोच बात खत्म की नहीं नहीं हमरो मंजूर है ठीक है ओकरे ला रहते उहे खेबा पाबो करते के ना सब चीज कहते उहे किया तऽ ठीक है ला हम सब करबै हाँ, भेल ठीक है एमरे रह आइ से तू अपन एकरा रेख देख कनी कऽ जाले तक जिए छा ताले तक नहीं सुनो हाँ आइ छोड़ा के इलाज के जा ई बात तऽ छुटिए गेलै काका एकटा बात कर पाँच कट्ठा जे तू रखलह जीवका हाँ ओहिमे से एक कट्ठा जमीन बेच कऽ एकरा इलाज करा दे ई केना होते हैं वही जीविका में से एक कट्ठा बेच के एकर इलाज होते हो ही नहीं सकते वो जीविका है बुढ़वा के नाम में है बुढ़वा जब तक रहते ओकरे ला रहते हम के ना मान जाओ वो बेटा हम ठेठा हो ही नहीं सकी है हे तऽ हमरा नहीं चाही हुनकर खेत से बुझलखिन हमरा करम कपार में जे होतै से हम फुरा लेबै ओ छोड़ि देथिन हमरा नहीं चाही ओकर वाला में से तू नहीं बेचा हमर सात कट्ठा वाला में से दू कट्ठा बेच के हमरा दवाई करा दिया हाँ हम अपन दू कट्ठा कमे जोतबै लेकिन ओकर ओकरा पर वाला लोभ नहीं नहीं देबै बेचा अच्छा अच्छा ठीक है ला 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 उ नहिये बात तू तोर तोर मन खुश हो ने आवते में खुश कैला रहते जे नियम है जे कैल के सेहे है ना अपने बाजल छी ना अपने सब ठीक ठीक ला ओ ओहू में ऊ स्वीकार कर लेलकै ठीक है बुआ सब परीक्षा भगवान तोरे नहीं लेतो जरूर तोरो दिन अब फिरतो हम कहे छो तोरो दिन फिरतो सब ठीक भऽ जेतौ नहीं कानतो ए सुनै छियै हाँ सुनै छियै कि आइ से जे खाना एके जगह नहीं होता है बर्तन सर्तन सब फाट फाट के ल लू अपने खाना बनाबे केकरो नहीं बनाते से जान रखो ला त काका हाँ मम्मी हैं? पाछा हट हमरो जाय दा हमरो गांव दिसन जाय के है जा ला। अपन ई सब सीन बात सब जे है कि बर्तन भाड़ा पवा के उ सब ला अच्छा अच्छा सब